नमस्कार, आदित्य आर्ट्स क्लासे में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम अहाँ सबके लेल क्लास 10th Bihar board Maithili के टॉप 100 ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ आयल छी, जे काफ़ी सेलेक्टेड अछि, मोस्ट वी I अछि। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अंत तक जरूर देखब। अहाँके आबैवला एग्जाम एहिमे सँ लगभग 30+ क्वेश्चन अहाँके जरूर देखबाके मिलत। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अंत तक जरूर देखू। आओर अहाँ सब चाहै छी मैथिलीके सम्पूर्ण, चाहे मैथिली हुए, चाहे सोशल साइंस हुए, बढ़िआँसँ तैयारी करबाक लेल तऽ चैनल सब्सक्राइब करू आओर अपना मित्र दोस्त सबके सेहो कहियौ जे चैनल सब्सक्राइब कऽ कऽ मैथिली आओर अदर विषयके बढ़िआँसँ तैयारी एहि चैनलके माध्यमसँ कऽ सकैत अछि। ठीक छै, चलू हम वीडियोके शुरू कऽ रहल छी। क्लास 10th मैथिलीके जे मोस्ट 100 ऑब्जेक्टिव क्वेश्चन अछि, ओहिके ऑब्जेक्टिवके सोल्यूशन हम कऽ रहल छी। एहिके लेल अहाँ सब वीडियो शुरूसँ अंत तक जरूर देखब। पहिल क्वेश्चन अछि, पाठ्य ग्रंथमे शिवक गीतके रचयिता छथि। तऽ अहाँके सामने ऑप्शन अछि विद्यापति, चंदा झा, यात्री, मधुप। तऽ एक उत्तर भऽ अहाँके ए, यानी कि विद्यापति। क्वेश्चन नंबर 2 अछि, उमाकांत रचना अछि। उमाकांत रचना कोन छियै? तऽ उमाकांत रचना अहाँके 2 के उत्तर की भऽ जेतै? 2 के भऽ जेतै अहाँके सी, यानी कि क्रेक। क्वेश्चन 3 अछि, जय जवान जय किसान के रचयिता के छथि? जय जवान जय किसान रचयिता के छै? तऽ 3 के उत्तर भऽ जेतै अहाँके बी, रविन्द्रनाथ टैगोर। चौथा नंबर क्वेश्चन अछि, श्री गणेश करब के अर्थ होइत अछि। श्री गणेश करब के अर्थ की होइ छै? तऽ कार्य आरम्भ करब, कार्य आरम्भ करब, यानी कि सी 4 के आंसर भऽ जायत। चलू क्वेश्चन चलै छी 5 के। देखियौ, एक्सप्लेन एहिके लेल नहि करा रहल छै, नहि तऽ वीडियो अहाँके बहुत लम्बा यानी 1 घंटा के प्लस के भऽ जायत। एहिके लेल अहाँ सबके बस हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन बता रहल छी। ठीक छै, यानी कि बस ओहिके आंसर की हैत, तऽ अहाँ सब 1-2 बेर वीडियोके देखबै, अहाँ सबके बढ़िआँसँ तैयारी भऽ जायत। 5 अछि, आगू नाथ ने पाछू पगहा के अर्थ की होइ छै? आगू नाथ ने पाछू पगहा के अर्थ की होइ छै? तऽ 5 के उत्तर अहाँके भऽ जायत यानी कि बी, कुटुम्बहीन। की कथी? कुटुम्बहीन। 5 के उत्तर बी। क्वेश्चन नंबर 6 अछि, सुनू सुनू बहिना जाय जहिना छी तहिना लिखने छै। सुनू सुनू बहिना जहिना छी तहिना के लिखने छै? यौ, 6 के उत्तर की होबाक चाही? 6 के भऽ जेतै अहाँके ए, रविन्द्रनाथ ठाकुर। 6 के उत्तर ए भऽ जायत। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 7 पर। शिवक उपासक कहत जाइत अछि, शिवक जे शिव के उपासक के की कहल जाइत अछि? 7 के उत्तर भऽ जेतै यानी कि सी, शैव। 7 उत्तर के भऽ जेतै अहाँके सी भऽ जायत। चलू क्वेश्चन 8 अछि, दैव के विपरार्थक शब्द होइत अछि। दैव के विपरार्थक शब्द की होइ छै? तऽ 8 के उत्तर भऽ जेतै अहाँके उल्टा दैव के दानव, यानी कि बी the right answer. चलू क्वेश्चन नंबर 9 पर, इंद्र के परिवाची शब्द ठीक। इंद्र के परिवाची शब्द की होइ छै? 9 के भऽ जेतै अहाँके, देखियौ, इंद्र के देवराज भी भऽ जेतै, सुरेंद्र भी भऽ जेतै, सुरपति भी। एहिके लेल अहाँके डी, यानी कि उपयुक्त तीनू। क्वेश्चन नंबर 10 अछि, वाचनालय शब्दक संज्ञा के भेदक अंतर्गत आबैत अछि। तऽ 10 के उत्तर अहाँके भऽ जायत यानी कि डी, यानी कि रूढ़, यौगिक, योग रूढ़ की होबाक चाही? ओहिमे से कोनो नहि हेतै ने। यानी वाचनालय शब्द संज्ञा के भेद के कोनो रूढ़ तऽ नहि होबाक चाही, यौगिको नहि होयके चाही, योग रूढ़ो नहि। एहिके लेल उपयुक्त कोनो नहि, यानी कि 10 के डी भऽ जायत। क्वेश्चन 11 अछि, नदी शब्द थिक। नदी शब्द की थिक? तऽ अहाँके तत्सम छी। क्वेश्चन 12 अछि, लीक झाड़ी तीनू चय सायर सिंह रसपूत कहल गेल अछि। तऽ 12 के उत्तर भऽ ए, यानी कि भीमराव अम्बेडकर लेल। क्वेश्चन 13 अछि, अवहट में विद्यापति रचना छनि। 13 के उत्तर भऽ अहाँके डी। देखियौ, ए और बी ओ, कीर्तिलता भी और कीर्ति, यानी ए बी दोनों कह सकैत डी उत्तर भऽ, ए भी सही छै और बी भी। क्वेश्चन 14 अछि, अहाँके अहाँके अस्तित्व छी हम एतऽ एक स्थान में की हेतै? 14 उत्तर की भऽ जेतै अहाँके? 14 के भऽ जेतै अहाँके बी, महिमा। 15 अछि, प्रवास जीवन, प्रवास जीवन नामक पुस्तक रचयिता छथि। प्रवास जीवन नामक पुस्तक रचयिता के छथि, बताबे के अछि। 15 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? Doctor Subhadra Jha, B the right answer. चलू हम चलै छी 16 के ओर। ई कलम जकर छैक से लऽ जाउ, यानी ई कलम जकर छै ने से लऽ जाउ। एहिमे सर्वनाम कोन सूचक छियै बतैयौ तऽ ई जकर कलम छै से लऽ जाउ तऽ 16 के उत्तर की होबाक चाही बी यानी कि निश्चयवाचक सर्वनाम जिनकर छी ओ कलम लऽ कऽ चलि जाउ तऽ एहिके लेल की होत अहाँके 16 के निश्चयवाचक सर्वनाम। क्वेश्चन नंबर 17 अछि कारक भेद अछि। कारक कते भेद छै? कारक के 8टा, 17 के डी भऽ जेतै। 18 अछि विद्यापति सर्वाधिक प्रभावित रहथिन किनकासँ? विद्यापति किनका सबसँ ज्यादा प्रभावित रहथिन बतैयौ तऽ? 18 के उत्तर की भऽ जेतै अहाँके जयदेवसँ, यानी कि ए उत्तर भऽ जेतै। क्वेश्चन 19 अछि मान्यता छलैक एक गाछ लगेलासँ खैले स्थान की से बदल छै, यानी कि मान्यता छलैक एक गाछ लगेलासँ पुत्र होयबाक पुण्य होइत अछि, तरीका स्थान में की हेतै? यानी कि एगो गाछ लगेलासँ कते पुत्र? तऽ 100, यानी कि 100 की 100 पुत्र होयके पुण्य मिलै छै। क्वेश्चन नंबर 20 अछि साहित्य अकादमी से पुरस्कृत छथि। साहित्य अकादमी से पुरस्कृत छै यात्री जी, मधुप जी, लिली रे, उपयुक्त तीनों। तऽ 20 के उत्तर की भेटत अहाँके डी, यानी कि तीनों के, तीनों। चलू क्वेश्चन नंबर 21 अछि कमल नयन शब्द के समासक अंतर्गत, यानी कमल नयन शब्द जे छै कोन समास के अंतर्गत आबैत अछि ई बताबै के अछि। तऽ 21 के उत्तर भेटत अहाँके बहुव्रीहि समास। ठीक छै, देखियौ अगर चैनल पहिल बार जुड़ल छियै तऽ सब्सक्राइब करियौ, कियाकि अहाँ सबके लेल मैथिलीके हम अच्छासँ एहि चैनलके माध्यमसँ तैयारी करबा देब। जहिना हम 12वीं वला करबेने रहूँ तेनाहिते अहाँ सबके बढ़िआँसँ हम तैयारी करबा देब। ठीक छै, क्वेश्चन नंबर 22 अछि जकरा संतान नहि होइत कहल जाइत अछि, की कहल जाइ छै? तऽ बतैयौ, संतानहीन, निःसंतान, एहिमे सँ तीनू की हेतै बतैयौ? 22 के उत्तर की भऽ जेतै? यानी कि जकरा संतान होइ छै संतानहीन, बाँझो कहल जाइ छै, निःसंतान होइ छै, एहिके लऽ कऽ अहाँके डी उत्तर सही भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 23 अछि क्रे कथा थिक। क्रे कथा जे छै के लिखने छै से बताबैके अछि। क्रे कथा तऽ 23 के भऽ जेतै यानी हँ के क्रे कथा थिक तऽ टेम्पू चालक के। 24 नंबर क्वेश्चन मनुष्यक लेल सर्वाधिक उपयोगी गैस होइ अछि। तऽ मनुष्य के लेल सबसँ ज्यादा उपयोगी गैस तऽ जानते छी ऑक्सीजन होइ छै। की लै छी? ऑक्सीजन। की क्वेश्चन नंबर 25 अछि बहि गेल कमला बलाने पाती अछि। बहि गेल कमला बलाने पाती अछि तऽ 25 के उत्तर अहाँके भऽ जायत, 25 के भऽ जायत अहाँके सी, भाभी भरदुतिया विधाने में, भाभी भरदुतिया विधान में। 25 के की भऽ जेतै अहाँके सी भऽ जेतै। चलू क्वेश्चन नंबर 26 पर शिक्षक शब्द स्त्रीलिंग रूप होइत अछि। शिक्षक के स्त्रीलिंग रूप की हेतै से बताबैके अछि। 26 के उत्तर की होतै? तऽ अहाँके ए शिक्षिका। क्वेश्चन नंबर 27 अछि भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष बनला। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस प्रथम अध्यक्ष के बनले रहे? डब्ल्यू सी बनर्जी, जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाष चंद्र बोस, सुरेंद्र नाथ बनर्जी। तऽ 27 के उत्तर की भऽ जेतै बतैयौ तऽ? ए भऽ जेतै अहाँके डब्ल्यू सी बनर्जी। चलू क्वेश्चन नंबर 28 निर्धन जन बोली सबे उपहासे पाँति अछि। निर्धनन सन बोली सबे उपहासक पाँति अछि तऽ 28 के उत्तर की भऽ जेतै अहाँके ए, यानी कि समय साल शीर्षकसँ। 29 अछि सरोज शब्द के संधि विच्छेद के उदाहरण थिक। सरोज शब्दक संधि विच्छेद के उदाहरण थिक तऽ 29 के उत्तर की होयत अहाँके सी विसर्ग। क्वेश्चन 30 दिगंबर शब्दक संधि विच्छेद होइत अछि। दिगंबर शब्द के संधि विच्छेद की होइ छै? तऽ 30 के उत्तर की होयत अहाँके ए दिक प्लस अंबर। 31 क आ ख वर्णक उच्चारण होइत अछि। की भेल 31 के उत्तर बतैयौ? क आ ख जे छै अहाँके कंठ सँ, क और जे ख छै ओहिके उच्चारण जे छै ने कंठ सँ होइ छै। कतऽ सँ? कंठ सँ। 31 के भेल तऽ अहाँके ए भऽ जेतै। चलू क्वेश्चन 32 पर चलू। मोहन गाम आयल छलाह उदाहरण थिक। मोहन गाम आयल छलाह उदाहरण थिक भूतकालक, वर्तमान कालक। चलू क्वेश्चन नंबर 32 रहे मोहन गाम आयल छलाह के उदाहरण थिक। तऽ 32 के उत्तर की भेल? ए यानी कि भूतकालक। क्वेश्चन 33 अछि विद्यापति संस्कृत में प्रमुख कृति छलनि। विद्यापति संस्कृत में प्रमुख कृति कोन छलै रहे? तऽ 33 के उत्तर भेल अहाँके देखियौ सभे तीनों वर्ष कृत्य, दुर्गा भक्ति तरंगनी, मतलब तीनों भऽ जेतै की। 34 नंबर क्वेश्चन तारानंद वियोगी लिखने छथि कविता, लघु कथा, स्मरण, उपयुक्त तीनों। तऽ 34 के भऽ जेतै उत्तर अहाँके डी, यानी कि सभे तीनू भऽ जेतै की तीनू। क्वेश्चन 35 अछि, जुड़ा जुड़ा जैतिन खाली स्थान अछि, मोन प्राण एतऽ रिक्त स्थानमे की होबाक चाही, की हेतै से बतैयौ अहाँ। 35 के उत्तर की हेतै? तऽ 35 के भऽ जेतै अहाँके पृथ्वीक, यानी कि धरती, जुड़ा जैतिन धरती ने हेतै, जुड़ा जैतिन धरती या पृथ्वी मोन प्राण। चलू क्वेश्चन 36 अछि, त्रिभाषा त्रिभाषा सिद्धांतक अंतर्गत भाषा आबै अछि। तऽ 36 के उत्तर अहाँके भऽ जेतै यानी कि डी, तीनू होतै, मातृभाषा, राष्ट्रभाषा, विश्व कोनो कोनो एक, यानी कि विश्वक कोना कोनो एक भाषा भऽ जेतै, ठीक छै, डी भऽ जायत। 37 नंबर पर चलू, राजा सलहेशक रचयिता छथि। तऽ 37 के उत्तर की भऽ जेतै? 37 भऽ जेतै ए महेंद्र मलंगिया। की हेतै? महेंद्र मलंगिया। चलू क्वेश्चन नंबर 38 पर, भरी छिपा भात कथाक रचयिता छथि। भरी छिपा भात कथा रचयिता के छै? तऽ 38 के भऽ जेतै अहाँके सी विभा रानी। के? विभा रानी, 38 के C the right answer. Question number 39 अछि, अंग्रेज भारत छोड़ि कऽ छोड़ि कऽ नारा देल गेलै। अंग्रेज भारत छोड़ू, यानी कि अंग्रेज भारत छोड़ू के नारा कहिया देल गेलै रहै? यानी भारत छोड़ो आंदोलन बताइयो, 1942 नहि देलकै महात्मा गांधी भारत छोड़ो आंदोलन। क्वेश्चन नंबर 40 अछि, अम्बेडकर के मंत्रिमंडल सँ अम्बेडकर के मंत्रिमंडल सँ त्यागपत्र देबाक कारण छल। की कारण से अम्बेडकर जी मंत्रिमंडल से त्यागपत्र देलखिन रहे? देखियो तो ऑप्शन नंबर ए भऽ जेतै हिंदू कोड बिल के अस्वीकृत केला के कारण। तो 40 के की भऽ जेतै अहाँके उत्तर ए। 41 नंबर क्वेश्चन छै, लिली रे के रंगीला लिली रे के रंगीन पर्दा साहित्यिक विधायक अंतर्गत आबै अछि। तऽ 41 के उत्तर भऽ जेतै ए, यानी कि कथा। 42 नंबर क्वेश्चन छै, नैतिकता आ कर्तव्य बोधक शिक्षा भेटल अछि। तऽ 42 उत्तर भेटत अहाँके बी क्रेक शीर्षकसँ। क्वेश्चन 43 अछि, उगना के दयाद उगना हँ उगनाक दयादवादक रचयिता छथि। तऽ 43 भऽ जेतै अहाँके सुरेंद्र झा सुमन, यानी कि 43 के डी भऽ जेतै। चलू क्वेश्चन नंबर 44 पर, किछु व्यक्ति आबि रहल छथि में किछु उदाहरण थिक। तऽ अनिश्चय निश्चित नहि छै कते व्यक्ति आबि रहल छै। तऽ 44 की भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै। चलू क्वेश्चन नंबर 45 पर, जय जय हो आइ किसान के पाती अछि। तऽ 45 की भऽ जेतै अहाँके जय जवान जय किसान के डी भऽ जेतै, जय जवान जय किसान शीर्षक सँ। 46 नंबर क्वेश्चन अछि, महादेवक वैवाहिक जीवन गीत के कहल जाइत अछि। नचारी, महेशवाणी, प्रेम विषयक गीत, व्यवहार गीत। तऽ 46 उत्तर की भऽ जेतै अहाँके? 46 भऽ जेतै डी, यानी कि व्यवहार गीत। 46 की भऽ जेतै डी भऽ जेतै व्यवहारक गीत। 47 नंबर गीत क्वेश्चन अछि, साहित्य अकादमी पुरस्कार सँ पुरस्कृत छथि। के छथि पुरस्कृत? तऽ रामलोचन शरण। 48 नंबर में उपन्यास जकरा साहित्य अकादमी पुरस्कृत कैले, यानी कि उपन्यास जकरा साहित्य अकादमी पुरस्कृत केने अछि। तऽ 48 के की भऽ जेतै अहाँके सी, यानी कि पारो। क्वेश्चन 49 अछि, मांगन खवासक ई बेस लोकप्रिय भेल बावजूद खुली खुली जाय एतऽ एक स्थान होइत अछि। 49 की भऽ जेतै अहाँके ए ठुमरी। 50 नंबर क्वेश्चन, नातिक पत्रक उत्तर पोथी छथि। नातिक पत्रक उत्तर पोथी छथि किनकर छियै? 50 की भऽ जेतै अहाँके? 50 के भऽ जेतै अहाँके ए डॉक्टर सुभद्र झा। ठीक छै, देखियौ अगर अहाँ सबके अगर वीडियो पसन्द आयल, अगर बढ़िया रिस्पॉन्स अहाँ सबके मिलत, अच्छा खासा व्यूज जायत, तऽ हम नेक्स्ट एहिके जे छै 51 से लऽ कऽ 100 तक जरूर बतायब। एतबे नहि, अहाँ सबके हम आओर पूरा मैथिलीके तैयारी करब। एहिके लेल अगर अहाँके अच्छा खासा रिस्पॉन्स, लाइक करियौ, कमेंट करियौ की अहाँ सब चाहै छी, आ ताहिके बाद अहाँ सब चैनल पर पहिल बार जुड़ रहल चैनल सब्सक्राइब करियौ। अहाँ सबके हम बढ़िआँसँ मैथिलीके हम तैयारी करवा देब, ई हमर वादा अछि। एग्जाम तक अहाँके एहन एहन वी वी आई लघुत्तरीय दीर्घोत्तरीय गेस देब जे अहाँके पूरा पूरा टकरा जेतै। जेनाहिते हम मैराथन चलेलियै इंटर वलाके लेल, ओनाहिते अहाँ सबके लेल मैराथन क्लास जरूर हम लऽ कऽ आयब। ठीक छै, तऽ वीडियोके एतहि हम समाप्त कऽ रहल छी। जय हिन्द, जय भारत।